प्रणाम। I hope अहाँ सब जल्दी से जल्दी जुड़ी। प्रणाम प्रवीण भाई जी। Thank you Anna the. As 5:30 छल हमर समय, तऽ हम अपन समय पर छी। अहाँ सबके हार्दिक धन्यवाद सबसँ पहिने कि दहेज मुक्त मिथिला सनके प्लेटफॉर्म या स्टेज अहाँ सब देलियै एहिठमन हमरा सब सनक इंसानके अपन व्यू राखऽके लेल। तऽ एनी how ई हमर फर्स्ट लाइव ये दहेज मुक्त मिथिला पर। तऽ सिर्फ पहिने हम अपन परिचय दी, अपना बारेमे बताबी कि हम के छी। ओहिसँ पहिने हम एहि ग्रुपके निर्माता वंदना दीदी आओर प्रवीण जीके हार्दिक अभिनंदन आओर आभार व्यक्त करै छियै कि ओ दहेज मुक्त मिथिलाके परिकल्पना लऽ कऽ एलखिन। जाहि मिथिलामे खुलेआम पता नहि अहाँ सबमे से कतेक हेथिन जिनका शायद ई खराब लागै, बट जतऽ खुलेआम सभा गाछी सनके प्रथा छलैए, जतऽ एगो बकायदा एगो मार्केट छलैए आओर ओहिठमन दुल्हा बैसै छलखिन हेँ आओर रेट छलैए जे भी छल, ओहि मिथिलामे दहेज मुक्तके बात केनाइ या ओहिके बारेमे सोचनाइ, हैट्स ऑफ कि अहाँ सब ई चीज सोचलियै आओर एहिके लेल एगो काज केलियै आओर ओहिके आन्दोलनके रूप देलियै। जिनका भी जे भी सोचै छथिन कि जे सभा गाछी सनके किछु बहुत नीक छलै आओर अब हमर सबके बीचसँ ई चीज उठि रहल यऽ या खत्म भऽ रहल यऽ, तऽ ओहि सब चीजके हुनका सबके लेल हम एगो चीज पूछऽ चाहबनि, कहऽ चाहबनि सिर्फ आओर सिर्फ एतबे कि हमसब माँ जानकीके धरतीसँ छी आओर माँ जानकीके अपन माँ बहिन बेटीके रूपमे मानै छियै, पूजै छियै। हुनकर पिताके योग्य हुनकर पिता सनक पिता नहि जे कि अपन हरेक चीज अपन बेटीके देबऽके लेल तैयार छलखिन हेँ, लेकिन की केलखिन ओ अपन बेटीके गुणके देख कऽ ओकरा सन हुनका सनक हुनका समर्थ हुनका जेका भेटय हुनकर जमाय, ताहिके लेल पूराके पूरा विश्वके आमन्त्रित कऽ देलखिन, विश्वके नेता सबके आमन्त्रित कऽ देलखिन कि जे एहि तरहके बेटीके हमर एहि तरहके वर चाही। आओर आइ हमसब की सोचै छी कि हमरा पासमे पैसा अइ तऽ हमर बेटीके ओहन गुण हुए नहि हुए लड़का भेट जेतै। हमसब ओही जानकी माँके धरतीके छी, तऽ हमरा सबके लेल अपन बेटीके मुँह देख कऽ ओकर गुणके योग्य लड़का ताके, जाहिसँ कि एहन वैवाहिक सम्बन्ध स्थापित हुए जाहिसँ एक नीक संतान एक नीक परिवारके जन्म हुए, ना कि ई कि जे लड़की गुणी छै तकरा नीक जमाय नहि भेट सकैए, ओकरा पार्टनर नहि भेट सकैए, किएकि ओकर पिताके शायद ओते सामर्थ्य नहि छै। आओर जे लड़कीके पास ओहन गुण नहि छै या फिर जे भी छै ओकरा सब चीज नेटके कनिक डिस्टर्बेंस भेल, तऽ एहि सबके लऽ कऽ सॉरी हम अपन अहाँ सब गोटाके। हाँ, सभा गाछीके बाद दुल्हा बिकाइत छलाह, पहिने बहुत शुद्ध छल। उएह उएह पता नहि हमरा ओहिसँ पहिनेके की प्रथा छलै, लेकिन हमरा सब समय प्रवीण जी हमरा सबके जते बुझल अइ ताहिमे हमरा सबके एतबे बुझल अइ कि पिताके सामने पुत्र रहै छलनि आओर शायद शायद ओहिमे रेट वेटके बात छलै, लेकिन जे भी छल हमरा नहि पता। हमरा लेल हम बचपनसँ सोचैत एलहुँ कि एहन कहियो भऽ सकै छै कि जेनाकि हमसब मीडियम फैमिलीसँ छलहुँ हँ आओर बातचीत होइ छलै तऽ हमर विवाहके समयमे छलै कि इंजीनियरके रेट 11 लाख आओर डॉक्टरके रेट 21 लाख, तऽ मतलब सोचिए नहि सकै छलहुँ हँ कि हँ एहि तरहके कोनो लाइफ पार्टनर भेट सकैए। तऽ ई सब चीज एगो बहुत बड़का अपना सबके समाज पर एगो समझ लिअ कि हमसब बोझ छी छै जे हमसब लादि कऽ चलि रहल छी। आब अगर हमर सबके जेनरेशन आओर ओहिसँ कनिक पैघ लोकसब ई ठानि लेथिन कि मिथिलाके एहि कुप्रथासँ मुक्त करऽके अइ तऽ बहुत जिन्दगी बचि जेतै, बहुत नीक सम्बन्ध स्थापित हेतै, बहुत लोकके जिन्दगी बनतै। एतबे हमर अहाँ सबसँ कहऽके या जे भी छै एते बड़का मंच पर हम एतबे कहि सकै छी। बाँकी अहाँ सब गोट गुणी छी, ऑलरेडी एहिपर काज कऽ रहल छी, मतलब हमरा एहिसँ बेसी बजनाइ नहि अइ, लेकिन हमर सिर्फ आओर सिर्फ ग्रेटिट्यूड छलए, आभार छलए प्रवीण जी आओर वंदना दीदीके लेल आओर बाँकी सब गोटा जे एहि आन्दोलनमे काज कऽ रहल छथिन हुनका लेल कि सचमे अहाँ सब बहुत बड़का काज कऽ रहल छी, जाहिके मतलब जते तारीफ कयल जाय ओते कम। I hope हमर सबके मिथिला एहिसँ मुक्त हेतै। बाँकी जी दीदी कोशिश। बाँकी एहिसँ हम जते भी दहेज मुक्त मिथिलाके लेल बाजऽके छलए आओर जे भी छल, अहाँ सब गोटाके क्वेश्चन के स्वागत अइ। अहाँ सब गोटा प्लीज एहिमे क्वेश्चन लिखब। बाँकी ओहि हमसब अपन लाइवके आगू बढ़ाबी ओहिसँ पहिने हम अपन छोट सन परिचय दऽ दी। हम छी काजल चौधरी, छी दिल्लीसँ, दिल्लीमे साउथ एक्समे रहि रहल छी हमसब। और गाम ये हमर नैहर पक्ष भेल सामर के, सामर छोट सनक गाँव छै चकौती के लग में, और सासुर भेल बगबसा, बसई चांदपुरा के पास छै। बचपन से दिल्ली में छी, ताहि लऽ कऽ पढ़ाई लिखाई सब चीज दिल्ली में भेल। हम ओना न्यूट्रिशनिस्ट छी, योग गुरु छी, फिटनेस एक्सपर्ट, लाइफस्टाइल कोच, जे अहाँ बजाबऽ चाही सब कोशिश केने छी कि लाइफस्टाइलके जते भी चीज सब मैनेज कयल जाय ओ सब चीज राखी। फिजियोथेरेपी भी केने छी, ताहि लऽ कऽ अहाँ सबके बीचमे छी एहिठमन। Thank you भाई जी। कोशिश हमरो प्रवीण भाई अहाँ बहुत नीक कहलियै कि अगर एगो लड़की लड़की अगर एहिसँ पहिने हम हुनका देखलियनि कते नीक एडवोकेसी छलनि हेँ हुनका, कते नीक बजनाइ छलै सब चीज। तब हमर सबके मिथिलामे कोनो चीजके कमी छै कि कोनो बेटी कनि कोनो कम विदुषी छै? वन्दना जीके खुद देखियौ, कते नीक बाजै छथिन, कते नीक हर चीजके अरेंज कऽ कऽ फैमिलीके अपन पूरा परम्पराके तखन एगो सोचके साथ एगो विजनके साथ आगू बढ़नाइ मतलब कते बड़का बात छै। हमसब फीमेल अगर चाही तऽ सब किछु कऽ सकै छी। आओर एहिठमन तऽ हमरा सबके साथमे मेल पावर भी साथमे, ओ सब गोटा कन्धासँ कन्धा हमसब मिलकऽ काफी हद तक चीज बदलि सकै छी। आब एलहुँ हमसब अपन लाइवके टॉपिक पर। लाइवके टॉपिक अइ हर सैटरडे कोशिश रहत, माँ जानकी अगर हमरा सबके साथ देलखिन तऽ, कि जब तक भऽ पाबै हुनकर आशीर्वाद रहए तब तक हर सैटरडे हम अहाँ सबके बीचमे आबी अपन हेल्थ is wealth टॉपिकके लऽ कऽ। जेनाकि अहाँके कहलहुँ कि हम न्यूट्रिशनिस्ट छी, योग गुरु छी, लाइफस्टाइल कोच छी, तऽ अहाँ सबके जे भी समस्या हैत ओ अहाँ सब ओहिठमा लिख सकै छी, हमसब ओहिपर चर्चा करब। ठीक, आइ हमर सबके जे टॉपिक है इम्पोर्टेंस ऑफ हेल्दी लाइफस्टाइल। हाँ, अब अहाँ सब कहबै कि अरे नहि वन्दना दी, अहाँ डिजर्विंग छी, हम अहाँके सबटा ग्रुप पर फॉलो करै छी, अहाँके बड़ाइ नहि है, ई एगो वास्तविक चीज छै जे अहाँके देखलहुँ कि कतहु भी हर चीजमे पार्टिसिपेशन एंड ऑल, हर चीजके लेल अहाँके देख कऽ हमरा लागै कि यस एहि तरहके एनर्जी होबऽके चाही। खैर, हमर सबके टॉपिक है हेल्थ is wealth, है ना? तऽ हेल्थ is wealth means अहाँके हेल्थ नीक अइ तऽ अहाँके अपने आप सम्पन्नताके कोनो कमी नहि रहि जायत, है ना? सोचू कि हमरा सबके पासमे बड्ड नीक बिछावन अइ आओर हमरा सबके नींद नहि अइ आँखिमे, तऽ ओहि बिछावनके लऽ कऽ की करबै? तऽ पहिने तऽ कतहु सुतऽके लेल नींदके जरूरी अइ ने, आओर नींद केना आयत? नीक हेल्थसँ। कते आलीशान घर अइ, ओहिमे रहऽके समय नहि, खेनाइके लेल एते सारा चीज, लेकिन शुगर अइ, डायबिटीज, ई ओ हमसब खाइ नहि सकै छी। तऽ की सब छै बताउ? हमरा सबके एक्चुअलीमे की चाही? कि हेल्थ पहिने नीक हुए तखन अपने आप धीरे धीरे। आओर अगर अहाँ हेल्दी छी, डिटरमाइंड छी, तऽ हमरा सबके किछो आगू बढ़ऽसँ रोकि सकैए कि नहि रोकि सकैए। तैँ लऽ कऽ हमर ई टॉपिक बड़ नीक अइ। अहाँ सब प्लीज एहिमे हमर साथ दिअ, अहाँ सब गोटा साथ जुड़ू, अहाँ सब गोटा लाइवमे जुड़ू आओर जे क्वेश्चन होय, जे चीज अहाँके स्वास्थ्य सम्बन्धी होय, जे चीज अहाँके लागै कि एहिमे अहाँके हेल्थ नीक हेल्थमे ओ अहाँके सहयोगी बनत, अहाँ सब एहिठमन हमरा लिखू, ओहि सब चीजके आंसर भी देल जायत, सजेशन दिअ, ओहिके इंक्लूड कयल जायत आओर कोशिश रहत कि ओहिके अगला लाइवमे आओर ओहिसँ अगला हमसब यूज कऽ पाबी। ठीक छै, thank you very much all जे भी हमरा कहि रहल छथि। Welcome प्रेरणा जी, वंदना दी, प्रवीण भाई तऽ छथि, बाँकी जते विनीता जी, अनिमा जी, बाँकी जते लोक छथि, गुड़िया मिश्रा, नीलम झा, अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। फर्स्ट लाइव अइ हमर आओर अहाँ सब तैयो हमर वेलकमके लेल बैसल छी, एहिसँ बड़का बात आओर किछु भऽ नहि सकै छै। हमरा हमरा काफी नीक लागि रहल अइ कि हम साथमे छी अहाँ सबके। ठीक, आब हमर सबके टॉपिक जेनाकि अहाँके बतेलहुँ कि इम्पोर्टेंस ऑफ हेल्दी लाइफस्टाइल की अइ, तऽ अहाँ सबके हिसाबसँ हेल्दी लाइफस्टाइल की छै? प्लीज अहाँ सब लिख सकै छी एहिमे, अहाँ सबके सुझावके welcome ये। जते लोग सब छी जुड़ल हमरा सबके साथमे से लिखू कि इम्पोर्टेंस की भऽ सकै छै, लाइफस्टाइल की, अहाँ सब की बुझै छियै लाइफस्टाइल की चीज होइ छै, लाइफस्टाइलसँ की मतलब ये? रहन सहन, आम भाषामे अहाँ सब कहि सकै छियै रहन सहन। रहन सहन तऽ अहाँ सबके बुझल हेबै, खेनाइ, सुतनाइ, उठनाइ आओर इएह सब होइ छै, ताहिमे हम की नया बताबऽ आबि रहल छी अहाँके। हेल्दी लाइफस्टाइल मीन्स हमर सबके हेल्दी लाइफस्टाइलके 4 गो पिलर होइ छै। ठीक, पहिला अइ अहाँके नीक खान पान। नीक खान पान मीन्स जाहिसँ अहाँके जिन्दगीमे एहन खेनाइ जे अहाँके पूर्ण स्वास्थ्य दे। पूर्ण स्वास्थ्य मीन्स शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आओर सोशल। डब्ल्यू एच ओ भी एकरा अथी केलकै, डिफाइन केलकै कि अहाँके सिर्फ आओर सिर्फ शारीरिक स्वास्थ्य ही नीक स्वास्थ्य नहि मानल जाइए। Physical, mental, social and spiritual perfect हेल्थके अहाँके नीक स्वास्थ्य मानल जाइए। तऽ ओ डाइट जाहिसँ अहाँके ई सब चीजके विकास होइ, ओ खे ओहन खान पान। ओहिके बाद ई खान पानसँ अहाँ सब सिर्फ आओर सिर्फ लग्जूरियस फूडके नहि कहि सकै छी। नीक खान पान मीन्स बैलेंस डाइट, ओ डाइट जे अहाँके शरीर, मन आओर आत्मा तकके शुद्धि करय। ठीक, तऽ अहाँ सब एहि हम एक एक पॉइंट पर वापस आयब। ओहिसँ पहिने अहाँ सबके कोनो चीज पूछऽके, क्वेश्चन पुट ऑन करऽके, तऽ अहाँ सब कमेंट बॉक्समे लिख सकै छी। ठीक, तऽ नीक लाइफ स्टाइलके 4 पिलर। फर्स्ट नीक खान पान, दोसर स्लीप, सुतनाइ बहुत ज़्यादा जरूरी अइ एगो पूरा हेल्थ लेबऽके लेल। नीक स्लीप लेनाइ, साउंड स्लीप, 6 सँ 8 घंटाके स्लीप, जेकि हमर सबके हेल्थके, हमर सबके बॉडीके, हमर सबके ऑर्गन सबके दुबारा काज करऽके लेल जरूरी छै, बहुत इम्पोर्टेंट छै। तेसर रिलैक्सेशन। आब अहाँ कहबै कि एखने अहाँ कहलियै स्लीप, एखने दोबारा अहाँ आबि गेलियै रिलैक्सेशन पर। रिलैक्सेशन मीन्स अहाँके दिमागी शान्ति भी, ओ चीज जेकि अहाँके मनके भी शान्त करय। ओहिमे अहाँ मेडिटेशनके जोड़ि सकै छी। अहाँ ओकरा मानसिक शान्तिके लेल बहुत नीक अइ। कनिक देर, 5 सँ 10 मिनटके लेल अहाँ हर रोज डीप ब्रीदिंग करू या मेडिटेशन करू। आओर चौथा चीज जे बहुत इम्पोर्टेंट अइ, ओ अइ एक्सरसाइज। तऽ 4 पिलर्स ऑफ हेल्दी लाइफस्टाइल। अहाँ सब लिखऽ चाही तऽ लिख सकै छी। ई चारि गो चीजके अगर अहाँ ध्यान रखलियै तऽ अहाँके नीक स्वास्थ्य पाबऽसँ केओ नहि रोकि सकैए। अहाँ सब लिख लिअ, गारंटीमे लिख लिअ कि एतबे चारि चीजके ध्यान राखऽके। हँ, आब इएह चारि गो चीज जे छै से कनिक अहाँके सीखऽके या ध्यान देबऽके। आब सीखऽवला चीज की अइ अहाँके? जेना हम कहलहुँ कि बैलेंस डाइट, तऽ अहाँ कहबै कि की होइ छै balance diet? Balance diet means जाहिमे अहाँके शरीरके अनुसार, हरेक इंसानके शरीरके जरूरत अलग अलग होइ छै, अहाँके शरीरके जे जरूरत अइ ओहिके अनुसार अहाँके खान पानमे हरेक चीज होइ। पानी भी, अहाँके वसा भी, कार्ब्स भी, प्रोटीन भी, मिनरल्स भी, खनिज लवण भी, सब चीज ओही हिसाबसँ होइ जते अहाँके शरीरके जरूरत है। आब अहाँ कहबै कि जे एतेक एक्यूरेसी केना देखल जेतै? देखियौ, हमसब भारतमे रहै छी। भारतके जे खेनाइ पिनाइ छलैए से बड्ड नीक, रिच छलैए। अगर हम अपन हमसब अपन देसी खेनाइके मानि लिअ, हमसब बिहारके छी, मिथिलावासी छी, की सब छलै ओहिठमन? माछ भात, बॉइल्ड राइस, ओहोमे भात केहन होइ छलैए? उसना चाउर, जाहिके जकरा एखन अहाँ सब ताकऽ जेबै, हमसब ब्राउन राइस ताकऽ जाइ छियै, कहै छै ओ न्यूट्रिशनल रहै छै, बहुत नीक होइ छै आओर बाँकी सब किछु। तऽ अहाँ सबके उसना चाउर याद हैत, माछ, सीजनल माछ अहाँ सबके आबैत हैत। माछ कतेक खाइ जाइ छलियै हमसब। हमर सबके केश, हमर सबके स्किन, अहाँ ओहि टाइममे अगर आइसँ 10 साल 15 साल पहिने ताकऽ जैतियै तऽ अहाँके ओबेसिटी नहि भेटैत। लेकिन अहाँके की लागैए कि भात नहि खाइ जाइ छलखिन हेँ, माछ नहि खाइ जाइ छलखिन हेँ? सब खाइ जाइ छलखिन हेँ। माछ भात छलैए, मड़ुआ छलैए, मक्का छलैए हमरो सबके खान पानमे, शकरकन्दी, मतलब अल्हुआ, शायद अल्हुआ जकरा कहै छै, शकरकन्दी छलैए। ई सब चीज हमर सबके खेनाइ पिनाइमे छलैए। अगर अहाँ कहबै मड़ुआ, तऽ आइ हमसब कहै छियै कि जे भाइ हमको हम रागी चीला खाना है और ये ला के देना है। जखन ओएह चीज अहाँके वेस्टर्न कल्चरके आबि कऽ ओहिठमन अहाँके रिकमेंडेड कयल जाय, तखन अहाँ सब ओकरा यूज करबै। आओर नहि अगर अहाँके ओ चीज रिकमेंडेशन भेटत, अहाँ ओकरा साइड लाइन कऽ देबै, से नहि नीक बात। पहिने जानू। अगर हमसब ओतबो पर आबि जाइ कि हमसब ओहू चीजके ध्यान राखि कऽ हमसब ओहिके ऊपर फोकस करी, सेहो बड़ नीक। लेकिन तैयो आब जेनाकि हमसब मिथिलासँ बाहर छी, केओ नेपालमे छी, केओ बॉम्बेमे छी, केओ दिल्लीमे छी, अलग अलग जगह पर छी, तऽ जतऽ अहाँ रहै छी ओहिके हिसाबसँ अहाँके खेनाइ पिनाइ होबऽके चाही। जेना अहाँ गरम प्रदेशमे छी तऽ अहाँके ओहिके हिसाबसँ ठण्डा खेनाइ पिनाइ, अगर अहाँ ठण्डा जगहपर छी तऽ कनिक वार्म खेनाइ पिनाइ। तऽ एहि तरहके अहाँके खान पान अहाँके शरीरके हिसाबसँ, अहाँ जतऽ रहै छी ओहिके ओहिके हिसाबसँ, अहाँके की एज अइ, अहाँके शरीरके की स्थिति अइ, ओहिके हिसाबसँ अहाँके खान पान होबऽके चाही। एहिसँ बेसी अगर खान पानके बारेमे अहाँके जानऽके तऽ अहाँ B Y C fitness academy कऽ कऽ पेज छै फेसबुक पर जे हम चलाबै छी, ओहूमे हर रोज हम किछु ने किछु अपडेट दैत रहै छियै खेनाइ पिनाइके, तऽ अहाँ सब ओकरो भी फॉलो कऽ सकै छी अगर अहाँ सबके मोन होय तऽ। ओहिके बाद हम अहाँके कहलहुँ कि हेल्दी लाइफस्टाइलके खान पानके अलावा दोसर चीज की कहलहुँ, स्लीप। जेनाकि ओहिसँ पहिने हम अहाँके कहलहुँ कि जे स्लीप 6 से 8 घण्टाके कते जरूरी छै। अगर अहाँ सुतै नहि छी तऽ अहाँके बॉडीके हर ऑर्गनमे प्रेशर रहैए। सुतै छी तऽ हरेक चीज रिलैक्स होइ छै, मीन्स अहाँके दिलके काज केनाइ हर वक्त ओकरा पम्प करऽके रहै छै। जखन अहाँ रिलैक्स मोडमे आबै छै तऽ ओकर पम्पिंग कनिक स्लो डाउन होइ छै, अहाँके बॉडीमे ब्लडके फ्लो कनिक स्लो स्लो डाउन हैत, अहाँके बॉडीके अन्दर बाँकी सभटा ऑर्गन कनिक रिलैक्स मोडमे आयत, तऽ अहाँके अगला दिन अगेन 15 से 14 से 13 से 14 15 16 घंटा काज करऽके, तऽ अहाँके अपन बॉडीके जे नीड छै से फुलफिल करबाके अइ, आओर ओ जिम्मेदारी अहाँके। अहाँ सब ओहिके अगर ध्यान नहि रखबै तऽ आओर केओ ध्यान राखऽवला नहि। ठीक छै, अहाँके बॉडी अइ, अहाँके नियम फिक्स करऽ पड़त। फाइन। स्लीपके बाद हमसब एलहुँ एक्सरसाइज, एंड then हमसब रिलैक्सेशन पर आयब। थर्ड पिलर एक्सरसाइज, जे हमर डिपार्टमेंट ये, खान पान हमर डिपार्टमेंट ये। अहाँ सबके ओहिसँ अलावा किछो पूछऽके तऽ ई सब चीजसँ बराबरमे अहाँ सब एहिठमन पूछि सकै छी। ठीक, एक्सरसाइजमे अहाँ सब कहबै कि एक्सरसाइजके की, तऽ हमर सबके अगर हमसब घरमे, जेनाकि फीमेलके लेल बहुत स्पेशली कहल जाइ छै, अरे घर का काम काज करो, सब ठीक हो जाएगा, कोनो एक्स्ट्रा करऽके जरूरत नहीं है। अहाँ सबमे से के चीज ई सब अहाँ सब कहैत हेबै? जी, शरीर स्थान उम्र के अनुसार। जी जी जी, बिल्कुल। जी, अहाँ सबके बातके हम जरूर एहिठमन आबि कऽ वापस लास्ट जखन करब तऽ हमसब हम जरूर एहिठमन आबि कऽ दोबारा पढ़ब आओर ओहिसँ अहाँ सब गोटासँ बात करब ओहिपर। ओहिसँ पहिने हम अपन पूरा टॉपिक फिनिश कऽ लिअ कि थर्ड चीज छलै एक्सरसाइज, आओर एक्सरसाइज एक्सट्रीमली एक्सट्रीमली जरूरी अइ अहाँ सबके लेल। किया कैला? कियाकि हमसब देखियौ आब अपन जेनाकि 5000 साल पहिने किछु किछु चीज लिखल गेलै, आब हमरा सबके ओहिके एहि समयके अनुसार ढालऽके, एखन हमरा सबके अपन बॉडीके नीडके अनुसार काज करऽके, जेनाकि खेनाइ पिनाइके लेल भेलै, अहाँके स्थान, अहाँके शरीर, अहाँके एज, अहाँके अपन आर्थिक स्थितिके देख कऽ अहाँके अपन खान पान सेलेक्ट करऽके। ठीक ओही अनुसारे आइके समय जाहि हिसाबमे हमसब रहि रहल छी, पॉल्यूशनसँ लऽ कऽ हरेक चीज के देख कऽ हमरा सबके एक्सरसाइज फिक्स करबाके या करऽके चाही। मतलब हम ई कहिए नहि रहल छी कि अहाँके पासमे ऑप्शन अइ, हम कहि रहल छी कि अहाँके एक्सरसाइज करबाके ही अइ अगर अहाँ चाहै छी कि हेल्दी अहाँ रही। तऽ आब ओ अहाँ कहबै कि जे कि केना कयल जाय, तऽ देखियौ, पहिला चीज एक्सरसाइज किया करऽके चाही। छोट छोट बच्चा सबके PCOD, obesity, heart beat, अहाँ मानबै नहि, कनिक दिन पहिने हमरा पासमे न्यूज आयल, 18 सालके बच्चाके हार्ट स्ट्रोक आओर ओकर डेथ भेलैए हार्ट अटैकसँ। सोचो, 18 सालके बच्चाके की एज होइ छै कि बीपी हाई हेतै, लेकिन खान पान, कोलेस्ट्रॉल बच्चा सबके हाई भऽ रहल छै। आब ई सब चीज एहन छै जकरा अहाँ सिर्फ आओर सिर्फ एक्सरसाइजसँ कंट्रोल कऽ रहल छी, कऽ सकै छी, हेल्दी लाइफस्टाइलसँ कऽ सकै छी, कंट्रोल कऽ सकै छी। तऽ एहि लऽ कऽ एक्सरसाइज काफी मस्त छै। आओर अगर एक्सरसाइज नहि रहितै जरूरी, योग नहि रहितै जरूरी, तऽ अहाँ सब देखने हेबै, सुनने हेबै, कहियो उठेने हेबै वेद पुराण किछो, तऽ बच्चा सबके गुरुकुलमे जाके व्यवस्था छलैए। गुरुकुलमे पहिला शिक्षा ही योगके देल जाइ छलै, ध्यानके देल जाइ छलै। ओना हमसब हर चीजमे अपन पुरातन व्यवस्थाके ध्यान देबै, लेकिन जखन हमसब एहि चीजपर जखन स्वास्थ्यपर आबै छी तखन हमसब कहबै अरे एना नहि होइ छै, तऽ ई नहि चलत। अहाँ सब चलि रहल छी तऽ पूरा चीज ध्यानसँ ओही व्यवस्थापर भी अगर चलब तैयो अहाँ सबके भेटत कि कते सारा तथ्य छै जे हमसब आँखिसँ देखलाके बाद भी ओकरा छोड़ि दै छी। ताहि लऽ कऽ बचपनसँ, मतलब 5 सालके उम्रसँ हमसब कोनो सरकारी तन्त्रके इन्तजाम अइ नहि अइ ओहिके छोड़ि कऽ अपना तरफसँ की कऽ सकै छी अपन बच्चा सबके फ्यूचर कैला, बच्चा सब हमर सबके फ्यूचर ये, आओर अपन शरीरके लेल की कऽ सकै छी से अहाँ सबके जननाइ अइ। पहिला चीज एक्सरसाइजमे, योगमे, एक्सरसाइजमे कि की करऽके चाही, केना करऽके चाही, ताहिमे सबसँ पहिला चीज जे अहाँके ध्यान राखऽके से अहाँके शरीरके नीड की अइ। अगर हमर बच्चा 10 सालसँ छोट यऽ ओकरा की करबाबऽके अइ, 10 सालसँ पैघ आओर 30 सालसँ छोट जते लोक छथि तिनका केना एक्सरसाइज करऽके छै, आओर 30 सालसँ पैघ, 60 सालसँ नीचाँ हुनका की करऽके छै, आओर 60 सालसँ ऊपर केना करऽके छै, से ई सब कनिक टेक्निकल चीज छै। अहाँ सब टी वी देख कऽ, कोनो भी यूट्यूब चैनल देख कऽ शुरुआत नहि करू प्लीज। कोनो कतहु आसपास कोनो ने कोनो योग शिक्षक हेता, एक्सरसाइज करबाबैवला हेता, हुनकासँ जुड़ि कऽ एक बेर जरूर बात कऽ लिअ। अपन शरीरके जानू, अपन शरीरके अनुसार कनि मनि 15 से 20 मिनट शुरू करू, ओहिके बाद 45 मिनट अहाँके एक्सरसाइज आओर 15 मिनट अहाँके ब्रीदिंग। अहाँ सबके बुझल अइ जेनाकि कि जी जरूर जरूर प्रवीण भाई, हम जरूर कहबै सिजेरियनसँ लऽ कऽ हरेक चीजपर हमसब बात करब एहि बातपर। तऽ जेनाकि अहाँ सबके हम कहलहुँ कि अपन एजके रिलेटेड अहाँ सबके एक्सरसाइज चुनऽके, तऽ बच्चा सबके कहियासँ योग शुरू कराबऽके चाही? 5 सालसँ ऊपर अहाँ जाइ छै जखन बच्चा, तऽ अहाँ सब योगके शिक्षा हुनका सबके दऽ सकै छियै। 5 सालसँ 15 साल तक बेस्ट टाइम होइ छै सीखऽके लेल, बॉडी फ्लेक्सिबिलिटीके लेल, हमर सबके हार्टके ग्रो होबऽके लेल, लंग्सके ग्रो होबऽके लेल। एते बढ़िआँ चीज होइ छै जे ओहि टाइममे अगर हमसब बेस तैयार कऽ कऽ दऽ देबै तऽ सबसँ नीक बात हैत। आब जेनाकि हमसब एगो आओरो बात करि रहल छी, जखन हमर सबके बच्चामे एक्सरसाइजके बात भऽ रहल छै, तऽ अहाँ सबके एगो बात कहब कि जे 90% लोकके ई सोच होइ छै बच्चामे ओ तऽ अपने खेलै कूदै जाइ छै, की एक्सरसाइजके नीड होइ छै? अरे बच्चा खाइ छै, अहाँ सब मना करै छियै, बच्चाके खुआबऽके चाही। तऽ अहाँ सबके एगो बात जानकारीके लेल बता दी कि कोनो भी जखन अहाँ ओबीज होइ छी तऽ एगो एडिपोज टिश्यू होइ छै अहाँके, ओ बननाइ शुरू होइए बॉडीमे। ओ एकदम स्पॉन्ज लाइक स्ट्रक्चर होइ छै, ओ अहाँके layer by layer by layer एना एना बढ़ैत जायत, ठीक छै? जखन ओ एना कऽ कऽ लेयर लेयर बढ़ैत रहै छै ने, तऽ अहाँके बॉडीमे पेट पर सँ फैट हैत, हाथ पर सँ फैट हैत, जतऽ जतऽ भी हैत ततऽ ततऽ ओ जेना जेना बढ़नाइ शुरू हेतै तेना तेना ओ अहाँके एडिपोज टिश्यूके लेयर बनि जेतै। आब ओकरा फैट सेल भी कहै छै। आब अहाँके एगो बात बताबै छी, फैट सेल अहाँके बॉडीसँ बाहर नहि जाइए, ओ एगो खाली स्पॉन्ज जकाँ अहाँके बॉडीमे बनल रहत। ओ बनि गेल मीन्स जे खेबै वापस ओ एना कऽ कऽ फुलनाइ शुरू भऽ जेतै। तऽ बेस्ट बच्चाके खेनाइ देबऽके, बेस्ट एक्सरसाइज कराबऽके अइ तऽ खेनाइ पिनाइ ठीक ठाक दऽ कऽ आधा घण्टासँ 45 मिनट बचपनसँ ही ओकरा सबके एक्सरसाइजके आदत डालू। बच्चा सबके 15 सँ 30 साल तक अहाँ किछो करू, एरोबिक्स करू, जुम्बा करू, जिमिंग करू, किछो करू, एगो एक्सरसाइज एगो ट्रेनरके साथमे अहाँ सब करू। लेकिन 30 के बाद वापस अपन शरीरके ध्यान राखि कऽ, अपन हड्डीके ध्यान राखि कऽ, अपन जेंडरके ध्यान राखि कऽ, मेल फीमेल अपन ध्यान राखि कऽ अहाँ सब योग या एक्सरसाइजके चयन कऽ सकै छी। लेकिन एक्सरसाइज मस्ट ये, अहाँ सबके ओ केनाइ बहुत जरूरी अइ, ठीक? हमसब एहि सीरीजमे हर एक छोट छोट बीमारीके लऽ कऽ आयब, छोटसँ पैघ बीमारी पर हमसब बात करब कि योग द्वारा ओकर केना सॉल्यूशन भऽ सकैए, एक्सरसाइज ओकर की की भऽ सकैए। एहिसँ नेक्स्ट सीरीजमे हमसब ओहिपर डिस्कस करब। एक्सरसाइजके बाद रिलैक्सेशन, मेडिटेशन, जेकि हमर माइंडके फूड ये। तऽ जेना हमर सबके शरीरके लेल खान पानके जरूरत अइ, तहिना हमर सबके मनके लेल मेडिटेशनके या ध्यानके जरूरत अइ। मेडिटेशन मीन्स ई नहि कहि रहल छी अहाँके कि आँखि बन्द कऽ कऽ, अहाँके दरवाजा बन्द कऽ कऽ हमेशा बैसैके नहि। मेडिटेशन मीन्स कनिक देरके लेल अहाँ शान्तिसँ अपन ब्रीथ पर कंसंट्रेट करू। रातिमे सुतऽसँ पहिने दिनचर्या पर ध्यान दिअ, की सब भेल, की सब सही, की सब गलत। ओहिके बाद कनिक देर बिना कोनो सोचके, बिना बेसी एतऽ ओतऽ फोकस के, सिर्फ और सिर्फ ध्यान पर, अपन ब्रीथ पर ध्यान लगाओ, श्वास के आवागमन पर, सांस लेनाइ और छोड़नाइ के प्रक्रिया पर ध्यान दिअ, डीप ब्रीदिंग करू। और ओहे डीप ब्रीदिंग धीरे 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 अहाँके नेक्स्ट लेवल यानी कि धारणा में कन्वर्ट हैत, ओहिसँ नेक्स्ट लेवल अहाँके ध्यान हैत। कते लोक कहै छथिन ध्यान हेबे नहि करै छै, बट पता नहि, अगर अभ्यास कयल जाय तऽ करत करत अभ्यास तऽ जड़ मत हो सुजान। हमसब एक दिनमे नहि कऽ सकै छी ध्यान, लेकिन धीरे धीरे अगर ओकर अभ्यास कयल जाय तऽ ध्यान भी लागै छै। और अगर एक 10 सेकेंडके भी ध्यान लागैए तऽ अहाँके अन्दर एते ऊर्जा आयत कि अहाँ अगला 24 घंटा तक काज कऽ सकै छी। तऽ ई एते पावर छै मेडिटेशनके, रिलैक्सेशनके। तऽ ई हमसब डिस्कस केलहुँ हमर सबके 4 पिलर्स ऑफ लाइफ स्टाइल, है ना? चारू पिलर I hope अहाँ सबके क्लियर भऽ गेल हैत। अहाँ सब एहिके अलावा किछो एहिमे अहाँ सब इंक्लूड करऽ चाहै छी या सजेशन देबऽ चाहै छी तऽ अहाँ सबके मोस्ट welcome यऽ, अहाँ सब लिख सकै छी। बाँकी आब हम एक बेर कमेंट बॉक्समे जाकऽ देखै छियनि कि की सब की एहिके अलावा हमरा पासमे अइ कि हमर सबके जे लाइफ स्टाइलमे बाँकी की सब चीज अइ जे सपोर्ट करत। 8 गो चीज अइ, ओहि 8 चीजके हम वर्णन करब, लेकिन पहिने कमेंट बॉक्समे जे सब चीज आयल छै ओहिपर बात कऽ ली। Thank you very much Praveen Narayan Chaudhary ji. बिल्कुल वंदना दी, अहाँ सही कहलियै। आइके समयमे हेल्दी लाइफस्टाइल सबके पहिल आवश्यकता छै आओर ओ हेल्दी लाइफस्टाइलके लेल हमसब एतऽ छी, कैला कि मंच बहुत पैघ छै, हमर सबके आवाज ज्यादासँ ज्यादा लोक तक पहुँचत तऽ शायद हमसब किछु अवेयरनेस कऽ सकी। आओर सबसँ बड़का बात छै हमर एहिठमन अयलाके एके गो मकसद अइ कि हम अपन मिथिलाके लोकके लेल किछो अवेयरनेस लाबि सकी। जे योगके लेल मिसकन्सेप्शन छै, एक्सरसाइजके लेल मिसकन्सेप्शन छै, से अगर अहाँ सब हमरासँ एको गोटाके दूर हेतै तऽ हम समझबै कि हमर ई प्रयास सफल भऽ गेल। जी दीदी, देखू एखन धरि कोनो क्वेश्चन नहि दिख रहल है, अहाँ सब किछो पूछऽके मूडमे नहि छी जतेक हमरा दिख रहल अइ। संतुलित आहार, समुचित नींद, योग, ध्यान, व्यायाम। जी बिल्कुल, अहाँ बिल्कुल तैयार कऽ देलियै। वाणी दी प्रणाम। हँ, स्वास्थ्य ही धन है, बचपनमे पढ़ने छलहुँ हेँ, एतबे टा बातमे कतेक रहस्य छुपल छै। बिल्कुल बिल्कुल, इएह सबसँ बड़का बात छै। ई सन्देश जीवन आओर संजीव, बिल्कुल बिल्कुल इएह हमहूँ कहि रहल छी कि हेल्थ is wealth, एहिसँ बढ़िआँ आओर कोनो चीज भऽ नहि सकै छै। संजना झा, हमर पेज अइ B Y C fitness academy, B Y C the fitness academy, अहाँ सब ओहिसँ जुड़ि सकै छी। अहू पर कए गो पोस्ट आबै छै जेकि हिनका सबके लागै छै कि जे स्वास्थ्यके लेल नीक छै, तऽ ओहो अहाँ सबके एहिठमन वापस हम पेस्ट कऽ देब लिंक, अहाँ सब ओकरा फॉलो कऽ सकै छी। जी मामी जी बिल्कुल, आइके बिल्कुल जरूरत छै हमर सबके नीक health. Thank you, thank you very much जते लोग अहाँ Santosh ji, I am not a doctor, I am a yoga guru, lifestyle coach and nutritionist too. Vandana दी बिल्कुल, खान पान एते खराब भऽ गेलैए कि हमर सबके हरेक हफ्तामे बाहरके खेनाइ जंक फूड भऽ गेलैए। आओर नीक खेनाइ मतलब पास्ता, पिज्जा, चाउमिन आओर ई चीज जे नीक खेनाइमे आबि गेलैए से हमरा सबके लेल आओर बहुत दयनीय स्थिति कऽ रहल हमर सबके। नीक खेनाइ मीन्स घरके खेनाइ, आओर ओ खेनाइ जेकि अपन मायके हाथसँ बनाय, बहुत क्लियर बनाय, साफ सुथरा वातावरणमे बनाय, ओ बहुत जरूरी छै। गीतामे कहल गेल छलैए सात्विक फूड, तऽ सात्विक फूडके तऽ अवधारणा ही बदलि गेलै। सात्विक फूड डजंट मीन्स कि अहाँ सबके खेनाइ पिनाइ, सात्विक फूड कतऽ छलै आओर कतऽ आइके नीक खेनाइ पिनाइ भेलै। आइके नीक खेनाइ पिनाइमे भऽ गेल अहाँके पूराके पूरा मैदा। आओर सात्विक फूड केहन छलै, कतेक साफ पवित्र वातावरणमे अहाँ बना रहल छी, मोनमे की सोचिकऽ बना रहल छी से तक ध्यान राखल जाइ छलै। आओर आइके डेटमे हमसब खेनाइ पिनाइ पर बिल्कुल ही उल्टा चलि रहल छी, आओर जे अनेक बहुत बीमारीके जड़ि भऽ रहल छै। सॉरी, कैमरा में उम्हर चलि गेल छलै। सिजेरियन बच्चाके मायके, सिजेरियन जिनका भी होए उनका 6 महीना बाद एक्सरसाइज करऽके चाही। 3 महीना तक हुनका कनिक रेस्ट देबऽके छै। 3 महीनाके बाद ओ वॉक आओर लाइट किछो वार्म अप वगैरह कऽ सकै छथि। ओहिके बाद हुनका 6 महीना बाद हुनका एक्सरसाइज करऽके चाही। भाई हँ, again the are your doctor Rakesh Ranjan? नहीं, I am not a doctor, I am a yoga guru, I am a nutritionist. गर्भवती महिलाके सीजर नहि होइ ताहि लेल सेहो जरूर जरूर, आओर ई पक्का छै, बहुत सारा एक्सरसाइज छै, लेकिन हँ एकरा हम एतऽ अहाँ सबके एना नहि वर्णन कऽ सकै छी किएकि काफी दिक्कत हैत। एखने अहाँके हमसब कहलहुँ कि जे यूट्यूब चैनल एते सारा, जेनाकि फेसबुक लाइव छै, ठीक छै, हम अहाँ सबमे से कतेक सारा लोग बादमे देखता तखन करता, लेकिन हुनकर रियल कंडीशन हमरा नहि पता हैत। तैँ लऽ कऽ गर्भवती महिलाके जे भी एक्सरसाइज होइ से 1 टू 1 होइ, से अहाँ सबके एगो चीज ध्यान रखऽके छै कि जे ओ चीज जाहिसँ हुनकर स्थिति, हुनकर शरीरके स्थितिके जानकारी जे भी हुनका योग कराबै तिनका पता होइ, ओहिके अनुसार करवायल जाय। ई बहुत फायदेमंद छै कि गर्भ जखन भी गर्भ धारण होइ, प्रेगनेंसीमे योगा ड्यूरिंग प्रेगनेंसी बहुत फायदा करै छै। After 6 month, 6 to 9 month is the comfortable and perfect time for yoga thing and exercise thing. But अहाँके एखनो कहब रमेश झा जी कि ओ चीज 1 टू 1 होबऽके चाही, हुनका सामने ट्रेनर होबऽके चाही और हुनकर शरीरके हिसाबसँ हुनका एक्सरसाइज कराबऽके चाही। Thank you very much Praveen भाई। हमरा नहि पता हम की कऽ रहल छी, बस हमरा अवेयरनेस प्रोग्राम चाही। विमेन एम्पावरमेंटके लेल हम चाहै छी कि जते हमरा सब सनके महिला छथिन से सब एहि तरहसँ काज करथिन, एहि तरहसँ अपन शरीरके रक्षा करथिन, अपना आपके ध्यान रखथिन, तऽ ओ अपन एगो परिवारके नीक संरचना कऽ सकै छथिन। Thank you दीदी। जी वंदना दी, एखने हुनका जवाब देलियै। हँ सरोज कुमार जी, स्पीच कोना सुधारि सकै छी? पहिला चीज, स्पीच हमसब केना सुधारि सकै छी, ओहिके बहुत सारा एक्सरसाइज भी छै। एक्सरसाइज कहै तऽ पहिने तऽ स्पीच थेरेपिस्ट सब भी होइ छै हमरा सबके बीचमे, शायद हमसब कनिक अनअवेयर छी ओहि बारेमे कि स्पीच थेरेपिस्ट होइ छै की होइ छै। ओ सब अहाँके बजनाइके तरीका बताबै छै, के ब्रीदिंग पर ध्यान देल जेतै और योगासन वगैरह जते भी हमसब करै छी तऽ योगके सबसँ पैघ चीज होइ छै कि एहिठमनसँ लऽ कऽ हमर अन्दरूनी मनसँ लऽ कऽ हमर सबके पूरा शरीरके हरेक चीजके लेल एक्सरसाइज छै। तऽ अहाँ सबके स्पीचके लेल भी हम जरूर ब्रीदिंग एक्सरसाइजेस होइ छै, जाहिसँ कि हमर सबके प्राणायाम होइ छै और ब्रीदिंग एक्सरसाइजेस होइ छै, जाहिसँ हमसब हमर सबके स्पीच ठीक भऽ सकैए। अरे भैया बस हम हमर दिन बनि गेल अगर अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेलियै तऽ। अच्छा रूपम झा, अगर कनि कनि दिनमे सर दर्द, कखनो दायाँ कात कखनो, तऽ देखियौ हमसब पहिने कहै छलै अध कपारि है ने, आओर आब हमसब कहै छियै माइग्रेन। तऽ अहाँके अगर किछु किछु दिनमे अगर आधा सिरके दर्द उठैए तऽ it means कि अहाँके माइग्रेनके पहिला सिम्टम भेट रहल अइ। माइग्रेन पर हमसब एहिपर जरूर बाजब। आ अगला बेर जेनाकि वंदना दीसँ हमर बात भेल छलै, हमसब अवसाद पर यानी कि स्ट्रेस पर, डिप्रेशन पर बाजब। अहाँ सब हमरा सबके साथे जरूर जुड़ब, जाहिमे हम अहाँके एक्सरसाइज भी बतायब, प्राणायाम भी बतायब और कोशिश करब कि अहाँ सबके पूरा लाइफ स्टाइलके सँ रिलेटेड यानी खान पान भी बतायब। अहाँ सब ओहिसँ जुड़ब और अहाँ सबके ओहिके पूरा पता लागत। बिल्कुल सएह कहि रहल छी गीता मिश्रा जी। कतेक हमसब रहै छलियै कि नहा कऽ जायके छै, नंगे पैर रहऽके चाहै छलैए किचनमे, आओर खेनाइ बनाबऽ कालमे हमसब भजन करै छलियै, जाहिसँ कि खेनाइ जे होइ से सात्विक विचार भी बच्चा सबके मोनमे जाय, परिवारवलाके भी मोनमे जाय। तऽ बहुत सारा चीज बदलि गेलैए। नदी हमर बायाँ एड़ीमे बहुत दर्द रहैए। ठीक छै, हम छी अहाँके ओहिके बारेमे जरूर बतायब। जिनका भी एड़ीमे दर्द होइ छै हुनका बारेमे हमसब एहिपर बात करब। अहाँके बायाँ एड़ीमे दर्द रहैए तऽ भोर खनी कऽ सुति कऽ जखन उठै छी तहन जमीनपर हल्का हल्का टैप करू, पहिला चीज। अगर ओहिसँ आराम नहि आबैए तऽ एगो आधा लीटरके बॉटलमे पानि भरि कऽ फ्रीजरमे राखि दिअ आओर भोरमे जखन उठू तऽ ओहिके अपन पैरके नीचाँ राखि कऽ हल्का हल्का एना कऽ कऽ रब करू जोरसँ, है ना, ओहूसँ अहाँके आराम भेटत। आओर जमीन पर पैरके टैप केला पर अहाँके एहिसँ आराम भेटत। ओहिके अलावा अहाँ पैरके एना पकड़ि सकै छी आओर अपन हाथसँ फोर्सफुली एकरा टैप करब, ओहिसँ अहाँके आराम भेटत। ई 3 गो चीज छै। ओहिके अलावा एड़ीके लेल अहाँके हम आओर 2 गो एक्सरसाइज बतायब, जेकि अहाँके हम या तऽ वीडियो पठा देब या नहि तऽ पर्सनल अहाँके बता देब। जी रिंकी जी, गर्भ धारण के लेल भी योगा होइ छै, लेकिन ओ अगेन अहाँके कहब कि ओहिमे अहाँके की प्रॉब्लम ये ताहि पर अहाँके योग डिपेंड करैया। ठीक, कतेक यूट्रस वॉल कमजोर होइ छै तहन अहाँके प्रेगनेंसीमे दिक्कत होइ छै, कतेकके बॉडीके अन्दर एक्सके रिलेटेड दिक्कत होइ छै, ओहिमे दिक्कत, ओहिसँ अहाँके प्रेगनेंसी नहि भऽ रहल होइए, तऽ ओहि सबके बारेमे जानि कऽ ओहिके बाद अहाँके बतायल जायत कि की योग होइ छै ओहिसँ। एना मासमे हम अहाँके ओहिके बारेमे नहि बता सकै छी। एक चीज आओर अहाँ सबसँ हम शेयर करऽ चाहै छी कि जखन भी हमसब मासमे योगसँ रिलेटेड कोनो चीज करै छी तऽ एगो जनरलाइज होइ छै जे सबके लेल भऽ सकै छै। तऽ काफी चीजके हमरा सबके ध्यान राखऽ पड़ैया कि अहाँ सबके कोनो चीजसँ साइड इफेक्ट नहि होय। हम अहाँके नीकसँ जानै नहि छी, बता नहि सकै छी, मतलब क्लियरली अहाँके हेल्थके कंडीशन नहि पता है, आओर हम एहिठमनसँ अहाँके किछो सजेस्ट कऽ दी तऽ ई पूरा तरहसँ ठीक नहि हेतै। एहि लऽ कऽ एहिपर हमसब जरूर बात करब। रिंकी जी, अगर अहाँके चाही तऽ हम अहाँके पर्सनल नंबर दऽ देब, अहाँ हमरा कॉल कऽ कऽ एगो टाइम लऽ लेब आओर हम ओहिपर अहाँके जरूर एहिके सलाह देब। दीदी अहाँके कहलहुँ, अहाँ बस खाली 10 दिन कऽ कऽ देखू, अहाँके कन्फर्म ठीक भऽ जायत। गुड़िया कुमारी के मोटापा कम केना हेतै? मोटापा कम सबसँ पहिने अपन एहिपर कंट्रोल केलासँ हैत। दोसर चीज एक्सरसाइज आओर वॉक पर ध्यान दिअ, आओर तेसर चीज पानि पीबू। बहिन आओर भाय जते लोक सब हमरा सुनि रहल छी, अपन बॉडीके हिसाबसँ प्लीज पानि पर ध्यान दिअ। हर 20 के जी पानी, मामी कहै छथिन हर बार कि हर 20 के जी पर 1 लीटर वाटर, मीन्स अगर अहाँ सबके वेट रिडक्शन पर जायके अइ तऽ 4 लीटर एटलीस्ट अहाँ सब पानि पीबू। कोशिश करू कि 1 लीटर पानि हल्का गुनगुना होय, बाकी पानि अहाँ जेना पी रहल छी भोर साँझ, मतलब सुतऽसँ पहिने आधा घंटा पहिने अहाँ 1 गिलास गरम पानि पीबू, सो that अगला दिन अहाँके पेट एकदम साफ होय। आओर भोरमे जखन सुति कऽ उठू तखन गरम पानि जरूर पीबू, सो that अहाँके क्लियर भऽ जाय, अहाँके पूरा बॉडीसँ सबटा वेस्ट बाहर निकलि जाय। तऽ गरम पानि 1 लीटर तक राखू, 3 लीटर पानि अहाँ ठंडा भी पीबू, कोनो बात नहि, लेकिन पानि पर ध्यान दिअ। पानि बहुत ज़्यादा जरूरी अइ, कैलाकि ओहे एगो चीज अइ जे अहाँके अपन बॉडीसँ क्लीन करऽके, अहाँके बॉडीके क्लीन करऽमे हेल्प करत, ब्लड सर्कुलेशनमे हेल्प करत, अहाँके नीक हेल्थ पर काज करत। अनु जी, अनु जी जरूर हमसब माइग्रेन पर काम करब। सरोज कुमार जी, सरोज कुमार जी जरूर हमसब ब्रीथ एक्सरसाइज जरूर बतायब। स्पीच थेरेपी के लेल एक एकटा टॉपिक उठाबै छी भाय हमसब। सरोज जी, जेना भी हमसब करबै एक एकटा टॉपिक उठेबै, नहि तऽ किछो क्लियर नहि भऽ पायत। जेनाकि आइसँ हमसब हेल्दी लाइफस्टाइल पर कऽ रहल छी, लास्ट तक अहाँ सब जरूर रहब, कैलाकि 8 माइल स्टोन जे हमरा सबके बात करऽके फॉर हेल्दी लाइफस्टाइल से एखन हम रखनाए छी, कैलाकि अहाँ सब छोड़ि कऽ नहि चलि जाय एहि लऽ कऽ। गीता जी दीदी, एहन कोनो उपाय बताउ जाहिसँ जल्दी थकान नहि हुए, कियाकि हम बहुत हेल्थ कॉन्शियस छी, बट हमर जे इशू अछि बहुत जल्दी थकान महसूस होइए। गीता जी, पहिने अहाँ एक बेर थायराइडके टेस्ट करा लिअ प्लीज। थायराइड आओर शुगर दुनूके टेस्ट करा लिअ, अगर ओ दुनू नेगेटिव अइ तखन अहाँके ध्यान देबऽ पड़त अहाँके नीक नींद पर, कैला अगर अहाँके नींद पूरा नहि होइए तखन अहाँके अगिला दिन थकान एहिना ही महसूस होइत रहैए। जी, तऽ आब भेलै हमसब बात केलहुँ अहाँ सबके जे भी प्रश्न छलै ओहिपर। जे मेन चीज भेल कि अहाँ सबके एक एकटा क्वेश्चन ये अबाउट एक एकटा हेल्थ प्रॉब्लम हमसब उठायब, लेकिन एगो पर्टिकुलर डेट पर ओहिके हिसाबसँ अहाँ सब तैयार रहब। जिनका भी ओहिसँ रिलेटेड दिक्कत छै से माइंड सेट कऽ कऽ एता, एहिठाम बैसथिन। अगला बेर हमसब स्ट्रेस यानी डिप्रेशन अवसाद पर बात करब, ओ जरूरी छै आइके डेटमे, बहुत ज़्यादा जरूरी छै मेंटल हेल्थ। ओहिके नेक्स्ट वीक वंदना दी अहाँ सबके इन्फॉर्म कऽ देथिन कि हमसब कोन हेल्थ इशू पर बात कऽ सकै छी, ठीक छै? तऽ अगला बेर जते लोग माइग्रेनसँ रिलेटेड, माइग्रेनके लेल भी हम किछु किछु बता देब, लेकिन डिप्रेशनसँ रिलेटेड जिनका भी किछो पूछऽके होइन से सब तैयार रहिए। आओर साथमे डिप्रेशनमे भी हमर सबके खेनाइ पिनाइ बहुत हेल्प करै छै, ओहो सब हम अहाँ सबके बतायब। डिप्रेशनमे अहाँ सबके की की लक्षण होइए कि अहाँ डिप्रेस छी, ओहिपर ओ लक्षण बतायब। केना डॉक्टरके पास जायके चाही, कखन अहाँ सबके डॉक्टरके साथ कंसल्ट करऽके चाही सेहो बतायब। आओर साथमे एक्सरसाइज, ब्रीदिंग एक्सरसाइज आओर साथमे खान पान, ई सबटा अहाँके हम अगला बेर बतायब नेक्स्ट सैटरडे शनिवार। आब जेनाकि अहाँ सबके कहलहुँ कि 8 गो चीज जाहिपर हमर सबके हेल्दी लाइफस्टाइल डिपेंड करैए, से की होइ छै। पहिला चीज जाहिपर ऑलरेडी हमसब काफी डिस्कस कऽ चुकल छी, खान पान। आँखिके लेल सेहो पक्का पक्का दी, आँखिके लेल एते सारा एक्सरसाइज छै आओर आइके डेटमे एते जरूरी छै आँखि, कियाकि हमसब continuous camera facing time, mobile, laptop, tablet, हमसब कंटिन्यूअस ओहिके सामने रहै छी, तऽ हम जरूर ओहिपर बात करब अहाँ सबके साथमे एक ने एक बेर। अहाँ बता देब दीदी, अहाँ तऽ मालिक छी, अहाँके बुझल अइ। नेक्स्ट टाइम अहाँ डिप्रेशनके अलावा नेक्स्ट जखन अहाँ जे कहबै से टॉपिक उठा लेल जेतै। तऽ पहिला चीज जे हमरा सबके ऑलरेडी अहाँके कहलहुँ कि खेनाइ हेल्दी लाइफस्टाइलके, ईट हेल्दी, केना हेल्दी मीन्स खेनाइ पिनाइमे कनिक तेलके मात्रा कम करू। फर्स्ट स्टेप यही, प्लीज अहाँ सब नोटिस करब। देखू, हेल्दी हेल्दी खान पानके मतलब ई बिल्कुल नहि छै कि मुँह पर बिल्कुल खेनाइ पिनाइ अहिए नहि। हर चीज खायके, हर चीज हमरा सबके जरूरी है, लेकिन लिमिटेड मात्रामे, है ना। जेनाकि बहुत ज़्यादा मिथ छै जे तेल बिल्कुल नहि होबऽके चाही, बिल्कुल नहि छै एना। तेल होबऽके चाही, देसी घी खाउ, 1.5 से 2 चम्मच, 1.5 से 2 चम्मच पूरा दिनमे, ठीक। चीनी बिल्कुल नहि होबऽके चाही, बिल्कुल नहि छै एहन। 1.5 चम्मच चीनी अहाँके अलाउ ये, अहाँ जरूर खाउ, है ना। आब अहाँ कथी लऽ कऽ कहबै कि जे खेनाइ पिनाइमे आओर की, तऽ बहुत ज़्यादा मिथ छै ई बातके कि भाई हमर सबके खेनाइ पिनाइ एकदम उबलल होबाके चाही। नहि, हमर सबके भारतमे जते गरम मसाला छै, जते मसाला छै, जते स्पाइसेस छै, से भारतके अनुकूल बनल छै। हर चीज हमर सबके खेनाइ पिनाइ जे से हमर सब जतऽ भी जतऽ छी ताहिके मौसमके हिसाबसँ बनल अइ। तऽ हरेक चीज हमरा सबके चाही, लेकिन एगो बैलेंस्ड अथीमे। 2.5 पिंच सॉल्ट हमरा सबके डेली चाही, लेकिन 2.5 पिंच चाही, हमसब एके बेरमे ओते शायद खा लै छियै, आओर ओ की होइ छै बॉडीमे एक्स्ट्रा एक्स्ट्रा एक्स्ट्रा। ओहिके अलावा हम आओर हमसब की एगो नीक काज करै छी, पानि कम पीबै छी। तऽ की होइ छै, एक तऽ एक्स्ट्रा दऽ रहल रहै छी, ऊपरसँ की होइ छै पानिके रोकि दै छै, तऽ ओ सब चीज जमा होइत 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 कखनो कतहु एड़ीके पास पर बनि जाइए, तऽ अहाँ सबके किडनी स्टोन भऽ जाइए, बाइल अहाँ सबके बनि जाइए, मतलब पेटमे पित्त बनि जाइए, भोर खनिका एसिडिटी भऽ जाइए। की करतै बॉडी, की करतै? जखन अहाँ सब हर रोज अति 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 करैत जेबै तऽ ओ तऽ हेबे टा करतै ने। खेनाइ पिनाइके बैलेंस करऽके एके गो तरीका छै, अहाँ जते खर्च करै छी ओहिसँ कनि कम खाउ। खर्च करऽके मतलब अहाँ सबके की अइ डेली एक्टिविटी केहन अइ। 3 तरहके लाइफ मतलब मानल जाइ छै, सीडेंट्री लाइफ स्टाइल, मॉडरेट आओर एक्टिव, ठीक छै। तऽ जे एक्टिव लोग छथि से रिक्शा चलाबऽवला, ईंट पत्थर उठाबऽवला, तोड़ऽवला, आओर प्रेगनेंसी आओर लैक्टेटिंग मदर, हुनका सबके अच्छा खासा खेनाइ पिनाइ चाही। 2200 से 3000 तकके कैलोरी अहाँ दऽ सकै छियै, ओ सब खा लेता। मीडियम जेनाकि पूरा दिन एक्टिव छनि हुनकर, माइंड वर्क छनि हुनकर, तऽ हुनका सबके लेल 1600 लऽ कऽ 2200 तक कैलोरीज अहाँ दऽ सकै छियै, ओ ओते खर्च कऽ सकै छथि। सीडेंट्री जेकि घरमे छथि, कमसँ कम काज होइ छनि, बाँकी काज भाइ ठीक ठीक छै, अहाँ दिशा निर्देश दै छियै, अहाँ डायरेक्शंस दै छियै, लेकिन बाँकी काज केओ आओर करैए। तऽ अहाँके कते कैलोरीज खर्च होइए? 1300 से 1600 तक, है ना। 1600 से 1700 अहाँ लगा लिअ। खाइ कते छी? हमर सबके एगो आलूके पराठा 250 से 300 कैलोरी दऽ जाइए। तऽ सोचू हमसब कते एक्स्ट्रा खाइ छियै। हमरा सबके अपन लाइफ स्टाइल, अपन खर्च जते हमसब करै छी ओहिके अनुरूप अपन खेनाइके कट करऽ पड़त या फिर बढ़ाबऽ पड़त। कते लोग एहिमे हेथिन जेकि बहुत पातर हेथिन, तिनका बढ़ाबऽके भी छै, तऽ या तऽ बढ़ाबऽ पड़त या कम करऽ पड़त, ठीक छै। ई एतबे ध्यान राखब कि अपना लाइफ स्टाइलके जज करू। अहाँ मीडियममे छी, अहाँ बिल्कुल सीडेंट्री लाइफ स्टाइलमे छी, या अहाँ एक्टिव लाइफ स्टाइलमे छी, एहि तीनूके देख कऽ अहाँ सब अपन कैलोरीजके चूज कऽ सकै छी। आओर ओहिमे कोनो हेल्प चाही तऽ अगेन अहाँके कहलहुँ, ग्रुप पर हम एखने कमेंट बॉक्समे अपन नंबर देब और B Y C fitness academy के भी लिंक भेज देब। अहाँ सबके अगर जुड़ऽके हैत तऽ ओहू पर जाकऽ अहाँ सबके बहुत सारा जानकारी भेट जायत। और हमर पर्सनल नंबर पर अहाँ मैसेंजर पर मैसेज कऽ देब तऽ ओहूमे हम अहाँ सबके हेल्प कऽ सकै छी, ठीक। तऽ पहिला चीज अहाँके कहलहुँ हेल्दी खेनाइ पिनाइ। दोसर चीज एल्कोहल एंड स्मोकिंग। ऑलरेडी हमरा सबके आसपास एते पॉल्यूशन ये, ऊपरसँ अगर हमसब स्मोक कऽ रहल छी तऽ की लऽ रहल छी आओर अन्दर ज़्यादा से ज़्यादा कार्बन डाइऑक्साइड, ज़्यादा से ज़्यादा धुआं। की सोचै छियै कि कहिया तकके लेल अहाँके लंग्स अहाँके बर्दाश्त करत? ऑलरेडी अहाँके खान पान एते इरेगुलर है, ओहिके अलावा अहाँ एल्कोहल लऽ रहल छी तऽ कहिया तक अहाँके आओर कोलेस्ट्रॉलके अहाँ केना रोकि सकै छियै? की सोच कऽ अहाँ सब लै छियै से अहाँ सब जरूर कनिक हमरा कमेंट बॉक्स पर लिखब। तऽ प्लीज दोसर माइलस्टोन, दोसर पॉइंट जे अइ, सजेशन जे अइ, से अगर अहाँ मानि लिअ स्मोक करै छी तऽ एक बेर एक दिनमे ट्वाइस पर आबि कऽ रुकू। अगर अहाँ चाहै छी कि लम्बा जियऽके अइ, अपन फ्यूचर नीक देखऽ चाहै छी, तऽ प्लीज हाथ जोड़ि कऽ विनम्र प्रार्थना अइ, 2 बेर तक आउ स्मोकके लेल। आओर अगर अहाँके एल्कोहल चाही तऽ प्लीज 35 ml, 35 ml के एक सए, तऽ ई दू दोसर चीज। भरल अइ, तैँ कनी कनिक देरमे रुकि रहल छै। तऽ ई जस्ट हमर सबके रिक्वेस्ट अइ जे एहिपर अहाँ सब फोकस करू। थर्ड चीज एक्टिविटी, हमर सबके एक्टिव लाइफ स्टाइल जाहिपर एखने बात केलहुँ, तऽ केना कऽ कऽ अहाँ एक्टिव राखब, केना अपना लेल समय निकालब, ई अहाँके हाथमे अइ। ई बात वंदना दी, प्रवीण भाई साहब, ई सब गोटा अहाँ सबके लेल एगो मंच तैयार कऽ कऽ दऽ सकै छथि। हम आबि कऽ भाषण दऽ सकै छी, अहाँ सबके सजेशन दऽ सकै छी, अहाँ सबके गाइड कऽ सकै छी, लेकिन करऽके अहीं सबके, एक्जिक्यूट अहीं सबके करऽके है ना। तऽ थर्ड पॉइंट एक्टिविटी, एक्टिविटीमे 15 मिनट वॉक राखि सकै छी, 30 मिनट एक्सरसाइज राखि सकै छी आओर 15 मिनट प्राणायाम राखि सकै छी। हम जरूर प्राणायाम अहाँ सबके सिखा कऽ जायब, सबटा प्राणायाम अहाँके सुखा कऽ सिखा कऽ जायब, अहाँ सब सीखब, ओहिके बाद अपना करब। ओहिके बाद जे हमर सबके अइ से अइ विटामिन डी। अहाँ सबके जानकारीके लेल बता दी, विटामिन डी के एके गो सोर्स छै, ओ अइ सन। धूप लेनाइ बहुत जरूरी अइ, सिर्फ 10 मिनटके धूप चाही। तऽ अहाँ सब केना एक्सपोजर दऽ सकै छी अपन बॉडीके, ओ अहाँके चाही जे विटामिन डी अहाँ सबके लेबऽके अइ। सॉरी टू से, हमर सबके कमराके अन्दर बन्द छी, हमसब ए सी मे रहै छी, तऽ विटामिन डी के काफी कमी भऽ जाइए, तैँ लऽ कऽ हमर सबके विटामिन डी के कमी बहुत ज़्यादा आइ तक हमरा सबके आब बेसी झेलऽमे आबि रहल अइ। कनि गिरलहुँ अहाँके हाथ टूटि जाइए, पैर टूटि जाइए, तऽ विटामिन डी पर ध्यान राखू। ओहिके बाद वेट, वेट मैनेजमेंट, एक्स्ट्रा वेट किया, जखन हमर बॉडी लए नहि पायत। हमर सबके बॉडी हाइटके अकॉर्डिंग हमर सबके एगो वेट ये, ओहि वेटके देखू, अपन हाइटके देखू। सबके पासमे हाथमे मोबाइल ये, गूगल पर अपना हिसाबसँ एक बार B M I, B M I body mass index, ओहिके अनुरूप अहाँके एक्चुअल की वेट होबऽके चाही और अहाँ सबके एखन कते वेट ये से चेक कऽ कऽ जखन भी टाइम भेटत एहि कमेंट बॉक्समे लिख देब। कते वेट रिड्यूस करबाके अइ से एहि कमेंट बॉक्समे लिख देब। ओहिसँ की हैत, अहाँके सामने एगो टारगेट बनत, है ना। अगर अहाँ सब सुनि कऽ आइ एतबो कऽ लेब ना तऽ फर्स्ट इनिशिएटिव भऽ जायत। सेकेंड इनिशिएटिव की हैत, रातिमे गरम पानि पीनाइ, सुबह गरम पानि पीनाइ। थर्ड की हैत, खेनाइके वक्तमे की हमरा चाही खायके लेल और की हमरा नहि चाही से ध्यान देबऽके। 6 इंचके शरीर हमर सबके पूरा शरीर, मतलब 6 इंचके टांग, सॉरी 6 इंचके हमर सबके जीभ, हमर सबके पूरा 5 फीट 6 इंचके शरीरके या फिर 6 फीट अहाँ सब हैब तकर शरीरके सत्यानाश कऽ दै छै, से तऽ नीक बात नहि ना, तऽ ओहिपर ध्यान देबऽके है ना। ठीक, ओहिके बाद वेट मैनेजमेंट के बाद हमरा सबके कथी अइ जे ध्यान देबऽके, challenge your mind, your mind is your power, your will power is your real strength. Guys you have to focus कि केना कऽ कऽ अहाँ सबके अपन माइंड पर कंट्रोल करऽके, कियाकि इएह माइंड छै जे ककरो नेपोलियन बनाबै छै, इएह माइंड छै जे ककरो नीचा लऽ कऽ आबै छै। तऽ अपन माइंडके चैलेंज करू, ओहिपर काज करू। ई नहि हुए कि हमर दिमाग जे कहै से सब ठीक, नो, फोकस्ड रहू, दिमागके गाइड राखू, दिमागके बेलगाम नहि होबऽ दियौ, ई will power बनेने रहू। बड़का बात छोट छोटसँ अहाँ सबके शुरुआत हैत। हमर सबके योगमे छै प्रत्याहार। प्रत्याहार मीन्स एक एकटा इन्द्रिय पर कंट्रोल, आँखि पर कंट्रोल, टांग पर कंट्रोल, बजनाइ पर कंट्रोल, दिमाग पर कंट्रोल, तऽ प्रत्याहार। और मालिक छी अहाँ, यानी हमसब आत्मा छी, हमसब मालिक छी एहि शरीरके, एहि मनके, एहि आत्माके, एहि दिमागके। तऽ अब मालिक बनिकऽ अहाँ सबके अपन माइंडके चैलेंज कऽ कऽ फोकस्ड वेमे आगू बढ़ऽके जे जरूरी अइ। ओहिके बाद एगो चीज जे हम सब गोटा एखन आइके डेटमे बिसरि रहल छी, ओ छै हमर सबके सोशल नेटवर्किंग। आब अहाँ कहबै social networking is social networking part of our healthy lifestyle? Yes it is. Social network जे अइ, सोशल नेटवर्किंग जे अइ से हमर सबके हेल्दी लाइफस्टाइलके पैघ हिस्सा अइ। पहिने केना होइ छलैए कि हमसब जुड़ि कऽ सबटा समस्याके समाधान कऽ लै छलियै। आब की भऽ गेलैए, सब एकल परिवारमे रहि रहल छै, सबके अपन छोट छोट समस्या पैघ पैघ समस्या बनि गेलै। ताहि लऽ कऽ सोशल नेटवर्किंग बहुत जरूरी छै। हँ, सोशल नेटवर्किंग हमर सबके विकासमे होय, अग्रसर करय, हमरा सबके नीक लऽ कऽ बनाबै, ओहिके ऊपर हमरा सबके काज करऽके। कोन तरहके लोक सब अपन हिसाबसँ केहन लोक सबके चुनू अपन सोशल नेटवर्किंगके लेल, से हमर सबके चॉइस हैत। आब ई नहि छै जे हमर सबके दोस्त छै ओ कहलखिन पियऽके लेल तऽ हम पियऽ बैस गेलियै, ओ नहि भेल। अहाँ सबके अपन हिसाबसँ, अपन ग्रोथके हिसाबसँ, अपन फैमिलीके हिसाबसँ अपन सोशल नेटवर्किंग देखऽके। लेकिन सोशल नेटवर्किंग बहुत बड़का अहाँके लेल हेल्दी लाइफस्टाइलके हिस्सा बनत, से जरूर कहि सकै छी हम अहाँके। ओहिके बाद एगो चीज जे अहाँ सबके बहुत जरूरी है ध्यान रखना से है फिजिकल चेकअप। प्लीज़ साल में एक बेर फुल बॉडी चेकअप कराओ, after 40 35 even, dental checkup, eyes checkup, body के cholesterol, thyroid, sugar, blood test, ई चीज़ अहाँ सब प्लीज़ ध्यान दिअ, एहिके चेकअप कराउ। अगर अहाँ सब केओ गोटा सुनि रहल छी, ध्यान दऽ कऽ एहि बातके ध्यान राखब कि बॉडीके चेकअप केनाइ सालमे एक बेर फुल बॉडी चेकअप केनाइ बहुत जरूरी छै, कैला कि prevention is always better than cure. तऽ पहिने पता लागि जाय तऽ एहिसँ बढ़िआँ आओर कोनो बात नहि भऽ सकै छै। दोसर बात, अगर किछु नहि आबै तऽ एहिसँ बड़का खुशी नहि भऽ सकै छै। हमरा सबके ओतऽ एगो सोच छै, दूर पैसो लागल किछु होबो नहि गेलै, अरे ई तऽ खुशीके बात भेलै ने, पैसा लागल आओर किछु नहि एलै, हम ठीक छी, हम स्वस्थ छी। तऽ प्लीज ई 8 गो चीजके अहाँ सब ध्यान राखू। अहाँ सबके लाइफ स्टाइल अगर अहाँ सबके हेल्थके की बनत, मतलब लाइक स्वास्थ्य, नीक स्वास्थ्यके अगर अहाँ नीक लाइफ स्टाइल अगर अहाँ देबै तऽ नीक स्वास्थ्य अहाँके केओ नहि रोकि सकैए। तऽ ई चीज अइ बहुत इम्पोर्टेंट छलै। एहिसँ पहिने कि अहाँ सबके हम एक एकटा हेल्थ टॉपिकके उठबितहुँ, ई बात बतेनाइ कि लाइफ स्टाइलसँ अहाँ कोनो हेल्थ इश्यूके सॉल्व कऽ सकै छी, ई चीज समझाबऽके छलै। I hope अहाँ सबके किछु किछु भी बात गेल हैत तऽ अहाँ सब जरूर अपन वेट पर फोकस करब, फोकस करब, अपन बॉडी चेकअप पर फोकस करब, विटामिन डी के ध्यान राखब, स्मोक्स अल्कोहल के ध्यान राखब, कंजप्शन नहि करी या फिर धीरे धीरे कम करी, है ना, खेनाइ पिनाइके ध्यान राखब। ई सबटा चीज छै जे अहाँके एगो नीक लाइफस्टाइल, ई लाइफस्टाइलके हिस्सा अइ आओर अहाँके नीक स्वास्थ्य दऽ सकैए। जी दीदी बिल्कुल, केहने केहने आओर इएह जीव जे छै से हम सबके मारि खुआ दैए। बाँकी अहाँ सब गोटाके आब वापस हम एक बेर देख लै छी जे किछो अगर क्वेश्चन हैत तऽ अहाँ सबके जरूर बतायब। युवा नेता अतुल जी जरूर आइके लेल हमसब एक दिन राखब। पीसीओडी, संगीता जी पीसीओडी जरूर ठीक हेतै, ओहिमे खेनाइ पिनाइ आओर एक्सरसाइजके बहुत ज्यादा अथी छै। सॉरी कैमरा पर हाथ लागि जाए और कैमरा बैक में चल जाए। वरना दी अरे हम तऽ मानै छी ने, अहाँ जेना गाइड करबै तेना तेना हमसब करब, तैं अहाँ मालिक भेलहुँ। आओर मालिक मतलब गाइड केनाइ, मोनिटर छी अहाँ। आउ जी दीदी, होप जानकी माँ साथ देथिन, हम हर शनिवार के अहाँ सब लग में रही। Thank you Shruti ji, thank you Nirupama ji, Sangeeta ji thank you, Nirupama Mishra again thank you. आइके लेल हम जरूर बतायब। अर्चना वत्स जी, पीसीओडी पीरियड जरूर हम एहि पर बात करब, लेकिन कोशिश रहत कि अहाँ चाही तऽ अहाँ हमर पर्सनल कॉन्टैक्ट नंबर पर मैसेज कऽ सकै छी, कियाकि ई टॉपिक शायद हमरा एहि ग्रुपमे उठाबऽमे कनि दिक्कत हैत। सरोज कुमार जी, जी डेट पहिने इन्फॉर्म करब, हर शनिवारके रहत डेट। दीदी अहाँ सबके एक दिन पहिने ही मैसेज कऽ देथिन कि हमर सबके अगला दिन कोन टॉपिक अइ। पीसीओडी पर हमसब जरूर बात करब। और Sangeeta ji again PCOD. Sugar और बीपी पेशेंट के लेल अल्कोहल कते हार्मफुल छै से हुनका सबके बुझल हेतनि। शुगर और बीपी और सबसे ज़्यादा कोलेस्ट्रॉल के बहुत ज़्यादा दिक्कत भऽ जाइ छै। कोलेस्ट्रॉल एक्स्ट्रा अहाँ सबके कोलेस्ट्रॉल में ट्राइग्लिसराइड रहै छै, जेकि हमर सबके अल्कोहल बहुत ज़्यादा शूट अप कऽ दै छै, बीपी अहाँ सबके बढ़ा दैया। तऽ अल्कोहल तऽ कोनो हालत में एक्सेप्टेबल नहि छै। कोनो बात नहीं गुड़िया जी, लाइव प्रोग्राम छै, रिकॉर्डेड रखथिन। प्रवीण भाई कहलखिन हँ कि सब चीज वापस वीडियो रिलीज हेतै, तऽ अहाँ टेंशन नहीं करू नेट के। Thank you वंदना दी। हीरा राम रॉय जी thank you. वंदना दी जीव सही में सत्यानाश करे छे। Sangeeta Rani thank you. Praveen Narayan Chaudhary ji thank you very much भाई, thank you वंदना दी। हमर आँखि पूरा धुंधला धुंधला देखाइत रहैया। अच्छा ठीक छै, हम एहि पर जरूर विशेष बात करब जखन अगर अहाँ चाही तऽ अगला हफ्ता ही आँखि पर कऽ सकै छी, कैला आँखिके बहुत ज्यादा आबि रहल छै। तऽ शुगर टेस्ट भी करवा कऽ अहाँ जरूर हमरा रिपोर्ट सेंड कऽ सकै छी, तऽ हमसब ओहिपर बात करब। ठीक छै? तऽ आइके लेल अहाँ सबके I hope किछो जानकारी भेटल होय एहि लाइवसँ। 1 घंटा हमर समय पूरा भेल। नेक्स्ट वीक हम वापस सैटरडे के 5:30 एतै भेटब। I hope अहाँ सब अपन अपन क्वेश्चन के साथ रहब। अगला हफ्ता हम सब की कऽ रहल छी, स्ट्रेस या आँखि, ओ वंदना दी के हाथ में छै, ओ हमरा बता देथिन, ओहिना हम आगू अहाँ सबके ओही पर हम चर्चा करब। अहाँ सब रेडी रहब, ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ब। दहेज मुक्त मिथिला एगो एहन मंच छै जाहिमे हमसब एगो उज्जवल भविष्य के कामना कऽ रहल छी। I hope हमर शुभकामना अइ वंदना दीदी और प्रवीण जी के साथ में कि एहिके संख्या दिनों दिन बढ़े और ज़्यादा से ज़्यादा लोग एकरा आंदोलन के रूप दे। बस हेल्दी रहू, स्वस्थ रहू, खुश रहू। Thank you very much, thank you.